नया सालमे सबके किछु ने किछु नया चाही, लेकिन हमरा दोस्त वएह पुरनका चाही। हँ, वएह दोस्त जे हमरा खूब गरियाबैए, लेकिन हमरा हरदम सही रास्ता बताबैए। ओ दोस्त जकर नाम लऽ कऽ हम माय बापसँ चोरा कऽ कतहु चलि जाइ छी। ओ दोस्त जे खूब गरियाबैए, लेकिन अगर 1000 आदमी हमरा खिलाफ ठाढ़ हुए ने, सभटा झगड़ा ओ असगरे फरियाबैए। ओ दोस्त जकरा सङ्गे मोटरसाइकिल पर अनेरे बौआ लै छियै, जकरा सङ्गे कचरी समोसा सेहो खा लै छियै, जकरा सङ्गे बैस कऽ खूब गप लड़ा लै छियै, वएह दोस्त। ओ दोस्त जखन रहै छै ने, तऽ ककरो आओरके जरूरत नहि पड़ै छै। ओ असगरे 100 टासँ बेसी होइ छै। मतलब अहाँके दुनिआँमे कतबो कष्ट तकलीफ आबि जायत ने, तऽ ओ दोस्त सभटा खतम कऽ दै छै। ओ कहै लेल तऽ दोस्त छै, लेकिन नीकसँ नीक रास्ता बताबै छै, जिन्दगीमे आगाँ बढ़ाबै छै। तऽ हम आइ ई चाहब जे ओ जे दोस्त अइ ने अहूँके, ओकर नाम मेंशन करियौ आओर ओकरा ई वीडियो भेजियौ, ताकि ओकरा पता चले अहाँ ओकर जिन्दगीमे, मतलब ओ अहाँके जिन्दगीमे कते इम्पोर्टेंट अइ आओर अहाँ ओकरासँ कते बेसी प्यार करै छियै।